कहलहुँ हेँ जे लड़कावला जे कहलथि हेँ 5 लाख रुपैआ लेल, से 5 लाख रुपैआ कतऽसँ पुरेबै? 4 लाखके अहाँ इन्तजाम कऽ लिअ, 1 लाख रुपैआ फुलकुमारीके साउस कते दिन भऽ गेलनि लेला, करीब 8-9 साल ओहिसँ ऊपरे। कहै छियनि बेटीके बियाह अइ से दै लए, उएह बाए पाइ निकलि जायत, नहि तऽ नहि देती। देखै छियनि कऽ कऽ फोन नहि करबै, कनि वीडियो हे कॉल लगा दिअ, मुँह देख लेबै कनि फुलकुमारीके। देख लै छियै तऽ मोन जुड़ा जाइए, आत्मा शान्त भऽ जाइए। लगा देलियै? कहाँ उठबैए, कटि गेलै, फेर लगबियौ। एते काज कऽ कऽ मोन अकछि गेल, मोन ठीक नहि लगैया। ई बुढ़िया भरि दिन फोने करतै, केना कटिया। फुलकुमारी गोर लगै छियौ माँ, खूब सोहागवती पुत्रवती रहे। ठीक छै? बाल बच्चा सब ठीक छौ? हाँ एतऽ सब ठीक छौ, तू सब ठीक छा? एतौ सब ठीक छौ। कहल वएह जे छोटकी बहिनके बियाह ठीक कऽ लेलखुन पप्पा। लड़कावला कहलखिन जे या तऽ बियाह रातिके खर्चा उठाउ आ नहि तऽ 5 लाख रुपैआ दिअ। आब जमाना चलि एलैए, कते महग भऽ गेलैए गहना जेवर, देखल नहि छौ? तऽ बाबू हमरा पुछलखिन, हम कहलियनि कि जे बियाह रातिके खर्चाके झमल्ला नहि राखू, 5 लाख रुपैए दऽ कऽ सलटू। तऽ कहल वएह कि जे अपन साउसके कहितहुँ 1 लाख रुपैआ जे देने रहियनि एखन चला दैतथि तऽ बड़ बेगरता अइ। माँ हमरा नहि बुझाइ छौ जे देथुन ओ, कते गोटाके कर्जा लेने छथिन, 2-4 गोटाके रोज अबै छै पाइ मांगै लए, आ एकोटाके नहि दै छथिन। आ ई जे बुझबही जे घरमे थितगढ़मे कोनो पाइ लेने छथिन कर्जा, से नहि। बेटी एलथि तऽ आ बेटीके पैर मुका गढ़ा देलहुँ, बेटी एलथि तऽ नतनीके कड़ा हाथमे गढ़ा देलहुँ, तऽ नैतके हलमानी देलहुँ, इएह सब कऽ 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 कर्जा केने छथिन। आ सबके हक्कन नोरे कनेने छथिन, किनो नहि पाइ दै छथिन। हमरा नहि लगैए तोरो पाइ देथुन, हम नहि कहबनि, तू अपनेसँ कहुन। कहियनि? हँ तू अपने कहून। ठीक छै, कनि दऽ अबहुन, कहै छियनि। ठीक छै, हम दऽ अबै छियनि। माँ के छथिन? हमर माँ हिनकासँ गप करतनि, वीडियो कॉल पर छनि। लथु। के छथिन अहाँके माँ? लबियौ। हेलो समधिनी, गोर लगै छियनि। ए समधिनी, बेटावला भऽ कऽ हमरा ई गोर लगै छथि, पाप चढ़बै छथि। नहि गोर तोर लागत हमरा। कहलियनि हेँ छोटकी बेटीके बियाह ठीक केलियनि हेँ, तऽ हिनका जे 1 लाख रुपैआ देने रहियनि से जखन चला दैतथि तऽ बड़ उसास होइतै। समधिनी, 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 ओ हँ हँ समधिनी सुनै छियनि। नेटके दिक्कत रहै छै घरमे ने, टावर नहि पकड़ैत रहै छै। की कहै छलथि हेँ कहत तऽ? कहलियनि हेँ जे छोटकी ननकिरबीके बियाह ठीक केलियनि हेँ, लड़काके मांग 5 लाख छै, तऽ बुझिते छथिन कि रस्ता आश्रममे पाइके दिक्कत रहै छै। हिनका जे पाइ देने रहियनि से जे एखन चला दैतथि तऽ बड़ बेगरता छलए। समधिनी, समधिनी, ए समधिनी, ए समधिनी, नेटवर्क नहि रहै छै, टावरे नहि आब अबै छनि। कहत की कहै छलथि? कहलियनि हेँ जे छोटकी ननकिरबीके बियाह ठीक केलियनि हेँ, तऽ कनि पाइ जे चला दैतथिन जे देने रहियनि, बड़ जानक उसास होइतै। समधिनी, समधिनी, देखियौ यौ टावरेके दिक्कत छै, चलिते नहि छै। हँ हँ कहत ने, सुनै छियनि। हँ हँ ठीक छै समधिनी। की कहलखिन समधिनी? आवाज नहि अयलनि, इम्हरो टावरके दिक्कत रहै छै, बुझबे नहि केलियनि की कहलखिन। बाप रे बा, हमरा नहि बुझल छलै जे एहन मुँह कान बनेथिन पाइ दैके नामपर। देखियौ। अच्छा आवाज नहि जाइ छलनि हेँ? हम कहै छलियनि हेँ, ए समधिनी की कहै छलखिन? बाजत ने। देखियौ यौ स्टैचू भऽ गेलखिन, बुझा टावरके दिक्कत छै। ए समधिनी, हम दोसर घड़ी करै छियनि हिनका फोन, सझका ओकरा रखै छियनि। टावरेके दिक्कत छलै। एते गोटाके हम पाइ लऽ कऽ बैसल छियै, तकरा तऽ एकोटाके हम देबे नहि केलियै आ हिनका 10 साल करीब भऽ गेल हेतनि, 1 लाख रुपैआ लेलियनि से चाहियनि। आइ तक केओ एहन नहि भेला जे हमरा हिकसँ पाइ निकालि लेत पैचावला। ए माँ, ई एते जे नखरा केलखिन हेँ सभटा हम देखै छलियनि हेँ पर्दाके ओरसँ। नहि दैके छनि तऽ सोहरदे मोने कहि दैतथिन नहि देब, कतहु व्यवस्था बात करिते। एते ई नाटक करैके कोन काज छलनि हेँ? आँय ये, अहाँ माँके लाज नहि भेलनि जे हमरासँ पाइ मङ्गै छथिन बेटीके साउससँ? कथीमे पाइ देने रहथिन? बेटिए बीमार रहनि तहिएमे ने हुनके बेटीमे लगलनि ने, आब मङ्गै लए एलखिन हेँ। लोकके अपनो देहमे कनि लाज होइ छै, ककरासँ माङ्गू नहि माङ्गू। गे माय, इएह कहैत रहै छथिन बेटीके बियाह भऽ जाइ छै तऽ बेटीके घर सासुरे होइ छै, तऽ हमर माय हमरा बियाह कऽ देलकै, आब हमर ई घर भेलै तऽ माय किया हमरा मोन देह खराबमे लगेतै? एकरे कहै छै चोरी आ ऊपरसँ सीना जोरी। बाप रे।